गाड़ीसँ जाइ छली ने? अच्छा, मतलब तू कनि दूर गेलही इसकुल, लंचमे आयल छली, लंच कऽ कऽ जाइ छली इसकुल, तऽ रस्तामे जे छै से तोरा केओ कहलकौ कि जे इसकुल परमे सुइ दै छै? पक्का कहलकौ? नमस्कार, प्रणाम, जय मिथिला। आउ आइ बच्चा पार्टी के साथ किछु बातचीत करै छी। एक्चुअली 3 गो सहेली रोज स्कूल जाइ छथि पुरना पोखरि पर कन्या विद्यालय। ओहिमे से एगो जे सहेली छनि हिनकर, ओ हिनका कहि देलकनि कि बौआ तू नहि जो, सुइ दऽ रहल छै, पुलिस सब आयल छै आओर सुइ दऽ कऽ बेहोश कऽ कऽ बोरामे पैक कऽ कऽ लऽ जाइ छै। तऽ बेचारीके तत डर भऽ गेलै कि एकर ई बड़की दीदीके घर छियै तऽ सबसँ सेफ समझलक एतहि हमरा रहत, तऽ एतऽ आबि कऽ बैसि गेल आ खूब डरक डर से अपन जे बैग छै इसकुलके ओ इसकुलेमे छोड़ि कऽ आबि गेल छलै। तहन तऽ एकरा कहुना कऽ शान्त करेलहुँ आओर शान्त केलाके बाद जे छै से पता चलल कि एकरे सहेली जे छै से डरा देने छलै। आओर इसकुल पर गेलहुँ तऽ इसकुल पर एहन कोनो बात नहि, मिस्टर रंजीत सर कहलथि, हेड सर, कि वोटर I D कार्डके निरीक्षण करै लए जे आबै छथि अधिकारी सब, एखन केना की होइ छै नहि होइ छै निरीक्षण करैके लेल उएह सब आयल छलथि आओर ई बच्चाके एहिना डरा देने छलै एकर खुद सहेली। तऽ आउ एकरे से किछु बात करै छी। अच्छा, देखै छियै जाकऽ कोन सा सुइ दै छै, फेर हम तोरा बतबै छियौ, ठीक छै? तू डर। अच्छा, सिर्फ हम देखियौ तऽ गामे पर मे सुइ दै लए चलि जाइ छै, तैं तू एतऽ आयल छी। स्टूडेंट की कहलकै मास्टर? अच्छा, तऽ मतलब हम जाय देखै लए तऽ मास्टर साहबके नहि कहबै कि एतऽ एगो स्टूडेंट यऽ, सएह ने? कहबै तऽ एतौ आबि जेतै आ गाम पर कहि देबै तऽ गामो पर चलि जेतै, बेहोशीके सुइ दऽ देतौ। तैं तू की कहबै तहन हम? अच्छा, पकड़ै लए आबि जेतौ तऽ की कहबै कि जे ओ जे छै से तुरन्त चलि गेलै नानी गाम, सएह ने? की कहबै? हँ, नाम नहि कहबै। अच्छा, मास्टर साहबके कहबै कि ओ तुरन्त जे छै से नानी गाम चलि गेलै। तऽ अच्छा, टिफिन कलामे नानी गाम चलि गेलै तऽ ओकर बैग हम लऽ कऽ आबि जइयै। आब कहबै काल्हि एतै तहन जाके देखिए ने। कहै छी शिवानियोके देलकै हँ सुइ। अच्छा, सुइ दऽ कऽ बेहोश कऽ कऽ लऽ कऽ भागि जेतै, मारि देतै? बाप रे बाप, देख कऽ अबै छियै ने ककरा यदि मारि देने है ककरो। शिवानी सबके देखबै ने कतऽ छै। पहिले बता, डरेलही केना, की कहि?